भोरे सुति कऽ उठैत अपन माथा पर कोनो पैघ बुजुर्गक हाथ देखैत छी जे कुलदेवता लगसँ उठायल बसिया जलसँ हमरा सिक्त करैत कहैत छथि, एहिना जुड़ायल रहऽ बौआ। ई सुनिते हमर मोन शीतल भऽ जाइत अछि। आइ हमहीं नहि, समस्त प्रकृति जुड़ायल अछि। गाछ, पात, खरिहान, दलान सभ बिहुँसैत अछि हमरे जेना। ओकरो सभकेँ एहि गर्मीमे भोरे-भोर शीतल जलसँ सिक्त कयल गेलै। बसात आइ कतेक मधुर ध्वनि संग बाजि रहल अछि। बेर-बेर हमरा छूबि कऽ भागि जाइत अछि आ हम ओकर शीतल आवाजमे मातलि ओकरा ताकैत रहैत छी। आइ भिनसरे तुलसी चौरा पर माटिक घैल टाँगल गेल। काँटीसँ भूरि कऽ ओहिमे कुश राखि देलकै। ठोपे-ठोप जल खसि रहल छै। आइ तुलसी माँ सेहो आनन्दित हेतीह। बड़ी भात, आमक चटनी, तरुआ, तिलकोर, दालि-पूड़ीसँ भनसाघर गमगम कऽ रहल अछि। ब्राह्मण नोतल अछि। सभ कष्ट-पीड़ा दूर हैत। जीवनमे शीतलता आयत। चलू घरक कोनटा पर पुरैनिक पात पर राखि आबैत छी बसिया बड़ी भात। आइ इएह भोजन चूल्हा, जाँत, समाठ सभ करतथि। पितर सेहो एहि गर्मीमे जल पयबाक लेल बेटा व पोताक मुँह तकैत व्याकुल हेताह। आँगनमे पसरल अछि नवका-नवका घैल जाहिमे राखल अछि जल। घैलक नीचाँ किछु अन्न, टाका आ आम संग सभ कऽ रहल छथि प्रार्थना। अपन वंश बढ़ैत देखि ऊपरमे पितर सेहो बिहुँसैत हेताह। जुड़ शीतलके ढेर सारा शुभकामना।